पत्नीके वोट एक आदमीके मिलतनि, हमर वोट कांग्रेसके मिलतनि। मतलब अहाँके अपनेमे फूट छै नहि? पत्नी बीजेपी दिस छथिन बुझाइए। हँ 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 ई मतलब कांग्रेस, अहाँ भेलहुँ कांग्रेसी, पत्नी बीजेपी, तऽ ई शुरुएसँ जे छै से अलग अलग विचारधारा छैहे या बादमे जे छै? शुरू से नहि छै। ई एम्हर आके भेलैए जे मोदी जी काम कयलथिन हँ। मोदी जी के काम के ऊपर खुश होके लेडीज सब हुनका नीतीश जी के प्रसन्नता से लेडीज सब दे रहल हन। अच्छा, एकटा बात कहू झा जी, जे पत्नीसँ तऽ अहूँ प्रेम करैत हेबै, सब करै छै, पूरा दुनिया करै छै, तऽ पत्नी अहाँके पाला बदलि लेलखिन, अहाँ एखनो तक कांग्रेसके पकड़ि कऽ रखने छियै, तऽ घरमे एहि बातके लऽ कऽ कोनो झगड़ा झंझट नहि होइ छै? झगड़ा झंझट नहि होइ छै, लेकिन बात विवाद तऽ कुछ होइते रहै छै, विवाद होइते रहै छै। लेकिन हमसब शुरुए से कांग्रेसी छी, इंदिरे गांधी के, लाल बहादुर शास्त्रीये के सामने। अपने की नाम भेलै? हमर नाम भेल उदित नारायण झा। झा जी, अहूँ सएह छी, मतलब ये हिनके पार्टीके लोक छियै? पार्टीमे छी, लेकिन हम तऽ छी कांग्रेसी। अच्छा, नीक नीक लागल, अहाँ कमसँ कम एकटा कांग्रेसी भेटल। कांग्रेसी छी, लेकिन हमरा वोट जे है से एगो पत्नीके वोट एक आदमीके मिलतनि, हमर वोट कांग्रेसके मिलतनि। मतलब अहाँके अपनेमे फूट छै नहि? पत्नी बीजेपी दिस छथिन बुझाइए। हँ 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 ई मतलब कांग्रेस, अहाँ भेलहुँ कांग्रेसी, पत्नी बीजेपी, तऽ ई शुरुएसँ जे छै से अलग अलग विचारधारा छैहे या बादमे जे छै? शुरू से नहि छै। ई एम्हर आके भेलैए जे मोदी जी काम कयलथिन हँ। मोदी जी के काम के ऊपर खुश होके लेडीज सब हुनका नीतीश जी के प्रसन्नता से लेडीज सब दे रहल हन। अच्छा, एकटा बात कहू झा जी, जे पत्नीसँ तऽ अहूँ प्रेम करैत हेबै, सब करै छै, पूरा दुनिया करै छै, तऽ पत्नी अहाँके पाला बदलि लेलखिन, अहाँ एखनो तक कांग्रेसके पकड़ि कऽ रखने छियै, तऽ घरमे एहि बातके लऽ कऽ कोनो झगड़ा झंझट नहि होइ छै? झगड़ा झंझट नहि होइ छै, लेकिन बात विवाद तऽ कुछ होइते रहै छै, विवाद होइते रहै छै। लेकिन हमसब शुरुए से कांग्रेसी छी, इंदिरे गांधी के, लाल बहादुर शास्त्रीये के सामने से, ताहि लेल हमसब वोट दै छी कांग्रेसेके हम प्रश्न। तऽ एहि सरकारमे काज भेलैए किछु? बहुत काज भेलैए। काज तऽ एहन भेले न छलैए, जवाहरलाल नेहरूके समयसँ एहन काज नहि भेल छलैए। लोकके राशन मिलै छै, सब भोजन करै छै, एकरा बाद पानि मिलै छै, बिजली फ्री हो गेलै, पिलसिंग 1100 हो गेलै, तऽ एहिसँ जादे काम की चाहिए? एहिसँ जादे तऽ काम कुछ न चाहिए। आब तऽ लोकके सब पढ़ाइयो भेलै, सब कुछ दे रहल है नीतीश सरकार आ मोदी जी। हमसब तऽ मोदी जी के ऊपर के मानै छियै आ नीतीश के तऽ कुछ अथी से हम लोग उनके मानै छी, मोदी सरकार। लेकिन एते कहलाके बाद जे छै से वोट कांग्रेसेके दऽ रहल? आब देखियौ, देखियौ कांग्रेसके। बड़ा ईमानदारीसँ सबटा बड़ा साफगोइसँ कहलनि हेँ जे सबटा चीज जवाहरलाल नेहरूके बाद जे छै से एतेक काज कहियो भेबे नहि केलै।